हाँ तऽ ना कते दूर जाके बस इएह तऽ छै लक्ष्मी वस्त्रालय छै, हियाँ सब चीज रहै छै। रात में हँ, तऽ अहाँ तऽ कहै छियै कि हम ई लेब ओ लेब फलना ठाम ठेकान, तऽ की करियै? कहलियै चलू लक्ष्मी वस्त्रालयमे मिलत सामान। आउ आउ, बैठू। बैठू। बैठाउ बैठाउ। ई दुकान एखन तक खुलल रहै छै? हँ। हँ, लेट तब ने अहाँके अनलहुँ हँ। कनियाके की कहू लेबै? की सब कनिया लेबै? आ, की लेबै कनिया? लहंगा चाही लखनऊआ। लहंगा? चाही। हँ, लहंगा लखनऊ वाला बड़ी तंग केने छथिन। निकालि दू कतेक ऊपर से। दिन से कहै छथिन। ओ वाला जे छै ओहिठिन, हँ, ओ निकालियौ। देखियौ, या लहंगा छै। देखियौ। देखियौ। लहक चहक में दियौ ने। लहक चहक में। देखियौ। देखा दियौ। देखियौ, ई सब कपड़ा जे छै अहाँके कतौ नहि मिले वाला ये। ई वाला सुनू ने, ओ छोड़ू ने, ई आ ई सब लहंगा लखनऊ से दियौ, जे ई छै वाला, डायरेक्ट हम हँ। मंगबै छी अहाँ। हँ, ई सब दियौ, ई नीक है, ई पसन्द हो जेतै कनिया के। एहिमे देखियौ, 6 गो कलर छै, बुझलियै? हे देखियौ। ई छोड़ू ना, हाँ, ई नीक लगै छै। देखियौ, ई सब फैंसी कलर हाँ, छै एकदम कनिया। फैंसी कलर छै। देखियौ। हाँ। कते सुंदर कलर सबसे छै। वीआईपी कलर में छै। ओ नीचे वाला देखबियौ ने। भैया, सब अहाँके देखा रहल छी। चलियौ, देखियौ। केहन लगैया? बहुत सुंदर लगै है। कोन भेलै? देखियौ, आरो आरो देखबै? आ, आरो देखबै? एहिमे से एकटा ले लै छियै आर सूट ले लै छियै। ई ले लू, ई बढ़िया। एहिमे तऽ सब चीज मिलै छै ने? हँ, सब कुछ हाँ? मिलैया। अहाँ बाजू ने की सब चाही, खाली आ सब निकालि दै छी ने। माजी, एगो स्टॉलो हमरा चाही। एगो स्टॉल दे दी, एगो सूट दे दिया। अच्छा। आ आ, कथी कथी हिन अपना ले ले लेत ना, उ छीट वाला ब्लाउज के पीस। हाँ, निकालिए ब्लाउज के पीस। अहाँ कहै छी तऽ लऽ लै छी एकटा, एकेटा देबै कनिया के सब। देखियौ, कोन कलर में दो? ओ कलर छीट पसंद वाला, करियौ। छीट वाला छीट जे छै वाला वो नीचा। ओतऽ राख, नीचे रखलियै। नीचे में छै। हाँ हाँ। बड़ा बढ़िया निकलल छै, ई तऽ पहिल बेर कहलियै। देखलियै। देखियौ। हाँ, कोन कलर बहुत लेबै? बढ़िया। कलर पसंद। माजी, पहिल कोन बेर। जगह पड़ै छै? की कहलियै? की कहलियै? कोन जगह पड़ै छै ई? ई जगह जे छै ने, कर्पूरी चौक, बेलाही रोड जे छै। हाँ। लक्ष्मी हरिहार पड़ै छै। हाँ, लक्ष्मी वस्त्रालय। लक्ष्मी वस्त्रालय तऽ जानै छी। हाँ। कहलखिन हे। हाँ। नहि। हरिहार गांव पड़ै छै। कनिया के हाँ। चारे दिन एला भेला, ये ओ। चौठारी छलै कनिया के। अच्छा, बड़ा नीक, बड़ा नीक। तऽ हाँ। तंग केने छथिन कि हम कहलियै आओर नैहरा कोन चीज देखाबू? नैहरा जेबै तऽ की सब लेबै? तऽ कहलखिन लहंगा लखनऊआ लेब। हाँ, तऽ तऽ दिया हम दियौ कहलियै ने चल सब तऽ माँ कपड़ा। लक्ष्मी वस्त्रालय में देखै छियै कर्पूरी चौक पर। हाँ, बहुत नीक नीक कपड़ा छै हमरा पास। साड़ियो आर लेबै? जे खोजबै सब मिलत। आर की सब लेबै उ कनिया? साड़ी छै कि- देखबियौ ने उ। कोन देखाबो? हाँ, ऊपर ऊपर। ई? हाँ, ओकरो ऊपर। ई? हाँ हाँ। निकालियौ। नीक लागै छै ई ने? जचत अहाँके शरीरो में, देखै छियै? फर्स्ट हाँ, क्लास ई साड़ी अहाँ छै। पर एकदम सूट खायत पूरा। नीक लगतै ने? एकदम नीक लागत, कोई अहाँके जे छै बुझि नहि सकैया। नीक लागै छै। ई नीक लागै छै। हाँ। तऽ लऽ लू ने, तऽ लऽ लू। आ ई एकटा ई लहंगा ले लू, लहंगा लखनऊआ। हाँ। बड़ अहाँ लहंगा लखनऊआ रटै छै, दूटा ले लू। हाँ, दिअ। बुझलियै? चलल छै। हाँ, चलल छै तऽ दूटा लियौ, पहिरब खूब। पहिल बेर ससुरार आयल छलियै तऽ एगो इहो दिया दियौ ने। हाँ। इहो बड नीक छै, देखियौ। साड़ी छै। एकदम कढ़ाई एकर जे छै, देखियौ एकदम। बड़ नीक छै, रखू रखू रखू। ऑरेंज कलर के ना? हाँ। कलरो बढ़िया यऽ, जचत शरीर में बढ़िया यऽ। हाँ, ओ बड नीक यऽ। चलियै। हाँ। नीक लागैया हमरा। लऽ लू ने एगो पियर, पहिल बेर अहाँ चौठारी में जेबै, एकटा पियर लऽ लू, ठीक है? ठीक छै, रह। आ ई हमरा लग कहलियै ब्लाउज घरू, हमरा इएह पसन्द भेल। आ सूटो लेबै? नहि, सूट सब नहि। सूट ले ले ने, बड नीक सब सूट छै। सूटो लेबै? और साड़ी देखाबो दोसर कलर में, बढ़िया में। ना, बाजू। रह बाजू। दियौ। जे लैके से बाजू, सब मिल जायत, नीक नीक सब छै। आर देखै छियै किछु ऊपर लै मे। के तऽ बाजू, बहिन ला, माय ला, भौजाइ ला, ककरो ला किछु और तऽ ई लेबै? लऽ लेथुन ने अपना मन से। आँय? अपना मन से हुनको ला एकटा लऽ लिअ, भाभी ला अहाँ अपन हाँ। लहंगा। लिअ लिअ लिअ। कहत की से हमरा देलक दोसर चीज आ अपन पुतहु के देलखिन लहंगा लखनऊआ, तऽ अहाँ हुनको ला एकटा धऽ लिअ। अरे देखियौ, अहाँ अपना मम्मी लेबै तऽ हे ई लिअ। देखियौ देखियौ, एहिमे 3 गो कलर यऽ, तीनू लाजवाब मम्मी कलर। अहाँके ई पहिरत? बहिन सब पहिरतै। हैया ई लिअ ने, लाल में से लिअ ने, लाल में से एहिमे से लिअ ने, ई बहिन ला जचबो करत लेबै, बढ़िआँ। बहिन ला। हाँ, बहिन ला। लऽ लिअ एकटा। तऽ कए गो बहिन यऽ अहाँके? एकेटा छोट छै, एकेटा छै, तऽ एकटा लऽ लू। ओएह लऽ लिअ लाल वाला, ओ बढ़िआँ छै। सोचियौ जचबो ने, करत। मोन के 6-5 नहि करू। हाँ, एकदम लिअ जे लैके छै से। तऽ हो गेल। हमरा तऽ जे लैके छलै ले लू। ले लू बहिन, आउ तकरो आओर ला। कहू, आओर कहू की सब लेबै? रह दियौ बाबू। भऽ गेलै। हिनका जे लेबे के छै लेत ने। ई बहिन ला धऽ दिअ, लऽ लू एकटा बहिन ला। भऽ गेलै ने? आओर की बिना छै? अपना ले लेत ने सूती साड़ी। सूती साड़ी हम की पहिरबै आब? आब अहाँ सब पहिरू, हम तऽ कुछो पहिर के काम लऽ चला लिअ ने लेबै की? पुतोहु ओते जिद करैया तऽ अहूँ एगो लऽ लिअ सूती ने। साड़ी एकदम नया नया जे छै डिजाइन के सूती साड़ी आयल छै। हाँ, हे देखियौ, देखाइयौ। अलग अलग नीक- कलर के बड़ यऽ। नीक डिजाइन छै ई। हाँ, ई सब डिजाइन जे छै, यहाँ घूमैत घूमैत थाकि जेबै, कोनो दुकान में नहीं मिले वाला ये। सिर्फ यह लक्ष्मी वस्त्रालय में हाँ, एकदम मिल जाता है। एक से एक चीज हाँ। मिलत। तब हम लेलियै कनिया के, कहलियै चलू लक्ष्मी वस्त्रालय में अहाँके सब किछु भेटत, जे खोजबै अहाँ एक से एक सामान भेटत। प्योर सूती छै ने माँ? हाँ, ई नीक लगैया हमरा। कोई ई वाला। मिक्सिंग आर में नहीं छै, एकदम प्योर मिलत। ई हमरा नीक लगैया, इहो नीक। ठीक छै, ई एगो रह दै छियै की? कनिया, हमरा दुनू बड़ नीक तऽ लागल। दुनू दुनू रह लऽ दै लिअ। छियै। लाबऽ। दुनू लिअ। चलो। डायरी आ कलम निकाल के हिसाब जोड़ब सब, रह दो पहले हिसाब करू। हिसाब जोड़ लिअ ने आ कहि दियौ ने कते भेलै, तऽ डायरी पर की जोड़बै? अच्छा, एक मिनट, बता दै छी अहाँके। बता दियौ। उठू कनिया। हाँ। उठू ने। जोड़ के कहि दै छथिन ने। ठीक छै, ऐसन करू ने, अहाँ लिख के रख लिअ। जी। अच्छा। की आ बाबूजी अयथिन तऽ अपन पाइ दऽ देथिन। बूढ़ा की? साहेब अयथुन ने हमर, हाँ। जी। तऽ ओ दऽ देथुन पैसा। चलो। साहेब कहै छथिन। हाँ, लिख के रख लिअ। कनिया एतऽ आयल छै। दऽ देथुन पैसा। हियाँ कथी लेलियै? चलू। कहाँ जाइ छै? ई कपड़ा सब कते लेलियै? ए, केकरा लेलियै पाइ जे कपड़ा? छै बाबा। हाँ। पाइ जे छै अहाँ देबै। ए, रुकू सब ने। कपड़ा लेलखिन है, ठीक छै? छोड़ू ने ई अहाँ, जाउ कपड़ा ने। हाँ। केकरा ली कपड़ा सब लेलियै ने? कनिया रुकू लऽ ने। लेलियै, कनिया जेथिन ने। आ, हमरा लेलियै? अहाँ लऽ, अहाँ लऽ लू ने। नहि, अहाँ अपने पसंद से एगो हमरा जे छै से धोती लखनऊआ कीन दिअ। धोती लखनऊआ हाँ। चाहिए? बाबा, लखनऊआ धोती पाइ जे एगो छै कीन ई दिअ। सब कपड़ा के पाइ दियौ अहाँ। अच्छा, पाइ तऽ हम देबे करबै ने। तऽ ई अच्छा, अहाँ छोड़थिन पुछबै? ने। हाँ, की लेबै? लखनऊआ धोती एगो दे लखनऊआ हमरा। धोती। धोती हाँ। लेबै? ई छोड़थिन हाँ, ने। अखनी रह दहो ने। हिये रहै पाइ दियौ। देबै धोती तऽ लए नहि होत, देबै। बनारसी धोती होतै, बुझलियै? नहि बौआ, हमरा लखनऊआ धोती दही। लखनऊआ बैठू धोती। कनिया, अच्छा, लखनऊआ निकलियौ। धोती ए, लेथिन। ठीक छै, बगल में छै, कनिया निकाल। बैठू ने तऽ लखनऊआ धोती लेथिन। बैठू। दियौ। बैठू बाबा। हमरा डाँर नहि काम करै छै बाबू। सही से बैठू। की करियै? हलियौ, अरे वाह। देखियौ धोती। अच्छा, हमरा जाउ डाँर आ काम गेल। नहि कर। देखियौ धोती, देखियौ धोती, देखियौ प्योर सूती मे होत लखनऊआ धोती। लखनऊआ बिल्कुल धोती नहि छियै बाबू रे। लखनऊआ लिखल छै यौ, हैया देखियौ ने, लिखल छै लखनऊआ बाबू। धोती। की कहलियै, की कहलियै बाबा? ई लखनऊआ धोती नहि छियै बाबू। अहाँके चश्मो पर नहि सुझैया की ई जे छै? केहन धोती नहि लेथिन देखाइया तऽ? लिखल छै कि नहि लिखल छै? लखनऊआ छीटदार जे ओहिसँ बढ़िया धोती है लखनऊआ, बनारसी धोती छियै, नामी धोती छै यौ, देखियौ ने। नहि, हम ई सब नहि लेब बाबू। जैसन ई चमकै छै ने, ओइसन धोती चमकै के चाही बाबू रे। या दऽ दिअ ने, या हे विखपद पियर। छै की यौ? ई ई लेबै, ई लेबै, ई पिन्हबै? नहि, साड़ी छै। तब धोती दही धोती अहाँके नहि ओइसन। देखाई दैया? देखै धोती। हाँ। एहन सुन्दर धोती अहाँके मिलत लखनऊआ धोती? पढ़ियौ ओहिमे। बा, देख, कहू ने, सुझैया धोती चश्मा एहने से। होइ छै। हम कनिया आरके कहलियै लक्ष्मी हियाँ जाइ लए, से बहुते देरी लागि गेलै, तऽ कहलियै जाइ छियै, देखै छियै। बाप रे, एते रुपैआ हम कहाँ से देबै? ठीके कहलियै, कहाँ सब से जे छै देबै? बनेने धोती छै। बेटा के एक शादी नंबर करियै यऽ, ने। नंबर वन ई धोती शादी यऽ, होइ बुझलियै ने? नहि, हमरा जे छै से आँय? ऐसन छौ तऽ दे, नहि तऽ नहि देबो हम पैसा। धोती जे एहन छै कोनो। ने, पिन्हबै तऽ पता नहि हाँ। लागत के पहिनने छियै। नहि बाबू। एहने धोती होइ छै? नहि, हमरा ऐसन धोती चाही। ए बाप ऐसन रे बाप, बुढ़ा गेलखिन। हाँ। आ फुलदार धोती पेहनथिन। हाँ। फुलदार। हे चलू बाबू, चलू कपड़ा ले की? चलू। ले नहीं के लेथिन ई। कपड़ा आर पैसा आर नहीं देबो। हाँ, नहीं देथिन की पैसा। भेलै ये? कोना ले लिअ देथिन? ने, की भेलै? आँय? पैसा की भेल जे अपना से भागल जाइ छियै? कहै छथिन पाइ नहि देथिन। पाइ नहि देथिन। नहि कनिया नहि। छै, चौठारी में जेतै तऽ पाइ नहि नहीं पाइ देथिन। आर नहीं है हमरा। अहे तऽ झमका हिनका की लेबै। मन छै कि हम कपड़ा नहि लिउ? ए झमका पहिने बुझलियै। हमरा पहिले निकलबै धोती देलियै ओइसन ना, आब दिला जे छै, दिया। अहाँ नाटक करै छी। हिनका जे झेले के छै झेलथिन बुढ़वा के, हम जाइ छी। देखियौ हाँ। तऽ कनिया के देखा देखी इहो करै छथिन। हाँ। लखनऊआ धोती लेथिन। हाँ, लखनऊआ धोती आँय? देब सब तऽ कपड़ा लिअ, नहीं तऽ निकलबै नहीं देलियै देब ना, हम। तब कहै छी नहि लेबै कोना कपड़ा। हम तऽ किया हम बेटा के बियाह केलियै? पैसा नहि अपन करतियै ओकरे पैसा से ले नहि लिअ, हम नहीं देबो पैसा आर, जाइ छियै एते हम। कपड़ा बिथर जाइ छियै हम। निकालि के। ए पकड़ के बुढ़वा हाँ। बुढ़वा के पकड़ के राखि ए, लियौ। सुना बाबा, हाँ। एते जे कपड़ा परेशान केलहुँ, एते कपड़ा एक घंटा से जे मेहनत कए के सब कपड़ा देखलियै ना, हाँ। आब जे नहि लेबहो तऽ ई के भरतै एकरा भरपाई? हमरा घर पर से फोन कए के पुछलो रहे। है तऽ नहि कनिया उनिया सब आयल पहिले रहै। दिन अयलै है अपना दोकान में हो। सब कपड़ा जे छै निकालि नहि देलियै, बाबू। सबके पसंद केलियै। ई कपड़ा ले जाओ, पैसा दियौ अहाँ। नहीं पैसा हमरा नहीं छौ बाबू, ओते दहेज नहीं देलकौ रहे हमरा। भागल जाइ छै, पकड़ दे। हम जाइ छियौ। पकड़ियौ। अरे बाप रे बाप। हैया ले लिअ पकड़। बाबा अरे बाप। अच्छा सुनो, बैठो बैठो बैठो, ओना ओना। बैठो आराम से। हाँ। बाबू, हम पैसा नहीं देबो। एगो धोती लेने चला हमरा से, हमरा तरफ से। हाँ? एगो धोती हमरा तरफ से ले जा। नहीं बाबू। हाँ ले ले। ऐसन धोती छौ तऽ दे। नहीं ले लिअ ने बाबा। नहि ए देखियौ, ई जे छै देखियौ, नहीं। ई देखियौ लखनऊ के हाँ। धोती बनल छै। नहीं, हम लखनऊ के बनल छै ने लहंगा, नहीं तऽ लाल होइ के चाही बाबू रे। ए, बाबा, धोती हाँ। उज्जरे आबै छै, लाल धोती में नहि आबै छै, बुझलियै? कलर के देबै लेके? हमरा जा दे बाबू। नहि मान दे बुझियौ बाबा, चलि गेलै, कुछो नहि देलखिन, धोतियो नहि। छोड़ि दियौ, जाइल दियौ, की करबै आब? आब ठीक छै, एकरा जे छै सरिया दियौ, सब सरिया सबके सैंत के रखू। ई ग्राहक सबके पेरल चलि आबैया सब।